Welcome to Mithila TV. सर्वप्रथम अपने तमाम आबाल वृद्ध के मिथिला टीवी के तरफ से चैत्र नवरात्रा चैती छठ संग राम नवमी के असीम शुभकामना। मिथिला के भौगोलिक दृष्टिकोण से ई समय यज्ञ के लेल सर्वोचित अछि। जखने मानसून के एक बूंद खसत, किसान अपन अपन किसानी में व्यस्त भ जायत। मिथिलाक ई परंपरा आदिकाल सँ आबि रहल अछि, तकरे निर्वाह आइयो भ रहल अछि। मिथिला टीवी के हमर सहयोगी मनोज कुमार झा सुपौल जिला के प्रतापगंज थाना के अंतर्गत अररहा गांव सँ एक यज्ञ के कवरेज क रहल छथि। आउ देखै छी हुनक रिपोर्ट। सब आदमीके हम अभिवादन करै छी। हम मनोज कुमार झा, मिथिला टीवी न्यू दिल्लीसँ लाइव छी आओर एखन हम सब चलू देखै छियै मिथिलामे एक परम्परा जे यऽ आओर सम्भवतः ई परम्परा आदिकालसँ आबैए कथा वाचनके, तऽ ओहिमे एखन वर्तमानमे कोशी क्षेत्रके प्रतापगञ्ज थाना अन्तर्गत अररहा ग्राममे भऽ रहल अछि, तऽ लक्ष्मी नारायण यज्ञ भऽ रहल अछि। तऽ यज्ञके परम्परा तऽ अपना सबमे आदिकालसँ अछि, तऽ चलू अपना सबके ओहिठाम हम लऽ जाइ छी। आ व्यास पीठपर बैसल छथि आचार्य धर्मेन्द्र नाथ मिश्र, जे मिथिलामे अपने सब जनिते छियै जे ओ मने अयाची मिश्रके वंशसँ आबै छथिन। तऽ शायद हमर सबके ई भाग्य थिक जे हमसब अयाची मिश्रके वंशजके आइ व्यासके गद्दीपर बैसल देख रहल छी। जहन कि अहाँसब नीक जकाँ जानै छियै जे व्यासके गद्दीपर एखन की स्थिति छै। तऽ सबसँ पहिने व्यासजीके हम प्रणाम करै छियनि आओर व्यासपीठके प्रणाम करै छियनि आ हिनकासँ दू शब्द किछु पुछि ली जेकि हमरा सब लेल या आगू आबैवलाके लेल मार्गदर्शक हेतै। सर्वप्रथम पंडीजी अपनेके हम मिथिला टी वी दिल्लीके तरफसँ अभिवादन करै छी आ बहुत बहुत अपनेके हम स्वागत करै छी समस्त मैथिल जनके तरफसँ। बेसी टाइम नहि लैत अहाँ हमरा एकटा चीज बताउ जे आदिकालसँ ई परम्परा चलि रहल छै, ओहिमे यज्ञके महत्व जे छै से हिन्दू धर्मके चाहे कोनो भी भाग छै, कहैके मतलब जेना हिन्दूसँ खालसा निकलल या कोनो भी निकलला तऽ ओ यज्ञके हवनके ओतबी महत्व छै। आइयो यदि हम देखै छियै कतहु तऽ ओकर ओतबी महत्व छै। एखन हालमे कोनो विपदा एलै तऽ सब आदमी यज्ञेके तरफ जे ओहिसँ ई चीज बचब, तऽ एहिके बारेमे अहाँके की धारणा अछि? बहुत बहुत धन्यवाद हम दऽ रहल छी। मिथिला टी वी सँ आयल छी आओर समस्त मिथिलाञ्चलके तरफसँ, मिथिलावासीके तरफसँ हम बहुत बहुत हार्दिक अभिनन्दन कऽ रहल छी, स्वागत कऽ रहल छी। एहिठाम अरराहा गाँवमे श्री श्री 108 लक्ष्मी नारायण यज्ञ सह श्रीमद् भागवत कथा प्रवचन सेहो चलि रहल अछि आओर अपने एलहुँ यऽ ताहि लेल बहुत बहुत साधुवाद। देखियौ, यज्ञ जहाँ तक सवाल छै, यज्ञके जे स्वरूप छै तऽ भगवान वेद स्वरूप भगवान छथिन, साक्षात यज्ञ नारायण छथिन। तऽ ओ कहै छथिन यज्ञेन यज्ञमय जन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। अर्थात यज्ञो वै नारायणः, अर्थात नारायण ही यज्ञ छथिन। अच्छा ग्रामीण संचालित कए रहल छथिन, ओहिमे हमहूँ एक सदस्य छियै, तऽ छियै आ संचालन भए रहल छै। आ हम तऽ इएह ऐसा कामना करै छियै जे जतेक बढ़िआँसँ होइ संचालन होइ। आ अहाँके की लागैए जे एहि टाइपके आयोजन जे होइ छै यज्ञके, तऽ एखन जे समाजमे एहिसँ किछु असर पड़ै छै? जेना कोनो भी ज्यादा मात्रामे या कम मात्रामे यज्ञसँ किछु असर, जेना यज्ञ पूजा पाठ ई सब जे परम्परा हम अहाँ जे निभाबै छी, एहिसँ किछु समाजके फायदा होइ छै? जी, देखल जाउ, आस्तिक आओर नास्तिक दू होइ छै। तऽ किछु व्यक्ति नास्तिक जे छै ओ हुनका पर तऽ अलग असर हेतै, लेकिन बहुत असर पड़लैए। समाज एकाग्र छै आ एकाग्रताके साथ से ई यज्ञ सम्पन्न करै लेल तैयार छथि। विद्वानो जे बाहरसँ छथि आयल, ओहो बहुत सुन्दर ढङ्गसँ वेदध्वनि कए कऽ आ होमादि जतेक जे कर्म छै से बहुत ढङ्गसँ भए रहल छै, ओहिमे कतहु दूर। जी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद मिथिला टीवीके तरफसँ। आ बाँकी देखै छियै हम, देखियौ एक युवा छथि, हिनकासँ पूछै छियै। की नाम भेल अपनेके? हमर नाम भेल आनन्द वत्स। अच्छा, ओ आनन्द वत्स, तऽ अहाँ ई कहू जे वत्स जे अहाँ लगेलियै तऽ ई की सोचिके लगेलियै? जहन कि लोक झा, मिश्रा, पाठक, सिंह, ठाकुर ई चलै छै, लेकिन अहाँ बतेलहुँ जे आनन्द वत्स, तऽ एहिके पाछू अहाँके की सोच? हमर गोत्र वत्स छी। ई तऽ हमहूँ बुझै छियै जे अपनेके गोत्र। जी, तऽ हम ई टाइटिल समझिके जे बहुत आदमी झा लगबै छै, तऽ किछु अलग हम सोचिके। नहि, नीक बात छियै, नीक बात छियै। अपन परम्पराके अहाँ निर्वहन कऽ रहल छियै नीकसँ, आ एहि सबसँ मिथिला मैथिल धर्म मिथिलाके परम्परा बढ़िते छै। तऽ अहाँ ई कहू जे ई सब यज्ञमे जे अहाँ आबै छी तऽ अहाँके की लागैए जे युवा वर्ग पर किछु असर पड़ै छै? जी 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 जी, बहुत ज्यादा युवा वर्ग पर बस असर पड़ै छै, कियाकि एखन तऽ हमर सबके पूर्वज एतेक कए के जा रहल छै जे आगाँ ताकि हमर जे आब हमसब जे आब तैयार भए रहल छियै जे ओ सब एकरा सब दिनके लेल राखै। चलू, बहुत बहुत धन्यवाद। आओर किछु आदमीसँ पूछि लिअ। सर, अपनेके की नाम भेलै? हमर नाम भेलै रंजित कुमार झा। अच्छा रंजित जी, एक चीज बताउ जे अहाँ तऽ करीब करीब मने नवा नया युगोके अपना किछु कहैत हेबै, कार्य करबैत हेबै, पैघोसँ करबैत हेबै, अपनेके बीचके उम्रके बुझा रहल छी हम। एहि सब आयोजनमे अहाँके की दिक्कत मेन बुझाइए या की सबसँ नीक लागैए करैमे? या तऽ मेन तऽ अहाँ बीचके जे जेनरेशन छै से अपन कन्धा पर ई लेने छै, बड़कासँ मानि लिअ अनुभव लै छै या ओकरासँ विचार लेलक, कार्यान्वयन छोटकासँ करेलक, तऽ ई दुनूके बीचमे अहाँ कोना या अहाँ या अहाँके संग? जे हिसाबसँ हमर उमर यऽ, हम अपन वर्गक युवकके संग आओर हमरासँ नीचाँ वर्गक जे युवक छै सेहो आ हमरासँ जे ऊपर वर्गसँ उठल छथि ओहो, हमर सब गोटे मिलके एहि यज्ञके समापनमे लागल छथि आ बहुत नीक तरहसँ ई यज्ञ सम्पन्न भए रहल छै। ओहिमे कोनो तरहके दिक्कत हमरा नहि छथि। पूरा समाजके लोक लागल छथि, आनो गामके समाजके सहयोगसँ ई यज्ञ भए रहल छै। चलू, बहुत बहुत धन्यवाद। आ ई लक्ष्मी थानमे हमसभ छी, एहिसँ पैघ की बात? आ यज्ञ भऽ रहल छै आ यज्ञ बहुत नीकसँ भऽ रहल छै आ यजमान आश्वस्त छथि जे एहिसँ समाजके देशके भला हेबे करतै। तऽ एक बेर पुनः हम अहाँ सबके धन्यवाद दै छी आ मिथिला टीवीके तरफसँ हिनका सबके बहुत बहुत साधुवाद दै छियनि जे ई मैथिल परम्पराके, अपन हिन्दू धर्मके, अपन सनातनके परम्पराके मूल रूपमे एखनो जीवित राखैके प्रयासमे छथि आ राखि रहल छथि आ ओकरा वृद्धि दऽ रहल छथिन। जय मैथिल समाज, जय सनातन, जय सत्य सनातन वैदिक धर्म, जय भारत माँ। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।